अगर आप भी चाहते हैं ए एम फिल्म प्रोडक्शन का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। आइयो ई रहबै टुटला फुटला ई रेडियो लऽ कऽ रहबै भरि दिना लगल कि कुछ सोचबो करबै। तऽ की कहै छी हमरा यहाँ? कहै छी जे देखियौ यहाँ टुटलाहा मरैया में रहबै आ ओकरा में अल्बेस्टर वाला घर मिललै हन। तऽ की करबै अहाँ? हमरा ओहि घर चाही, ओहिमे आधा। आ बाबूजी के ई संपत्ति है, उ पहले बेटा के अधिकार होय ओहिमे रहे के, बुझलियै? ए तऽ साफ रहतै खपरी तऽ खपरिये रहतै आ महल रहतै ओकरा। अच्छा की करबै, हटाउ ना, वएह खुश रहू। हम हम नहि सब दुख में रहब। हम नहि खुश रहम, हमरा चाही तऽ चाही, ओहिमे हम जे छै हिस्सा लेब। अहाँ नहि लेबै, अहाँके बड जे छै भाय भावोके दरेग यऽ, हमरा नहि दरेग छै, हम लेबे टा करब। कथी लेबै? हिस्सा लेबै, हमहूँ रहम ओहि घरमे जाकऽ। फेर अहाँ खूना खतरा करबै? आब जे हेतै से हेतै, लेकिन हम रहबै ओहि घरमे, हम नहि रहबै टुटला मरैयामे। देखू, हर हर खट खट नहि करू, बुझलियै? जे अहाँके भेट गेलै इएहमे गुजर काटू, बुझलहुँ? हम नहि गुजर काटब, हम लेम तऽ ओहिमे हिस्सा लेम। फेर इएह जिद वाला बात ठीक नहि होइए। तऽ नहि ठीक होइए ने तऽ ओकरा भोग नहि हेतै उ घर। आगे भाई बाची बाबू, तोरे भोग नहीं हेतौ। आइ सुनै छियै? छुछियाही कहि के। चुप रहू ने अहाँ। बाबा, बाबा, तखन से अहाँ खेलियै। केला खिसिया गेली? हाँ भाई सुनो, अपना में बात करे है का? सुने नहीं छियै। आँय? आपस में दूर तखन पर से ये बतिया करियै। रहे, अहाँ कोन दरकार है बीच में टोन दिए के? भोग नहीं हेतै तोरा, भोग होतौ। हम छोड़बौ नहि। तोरा भोग होतौ। हम अपना घर वाला से अपन बात होइ छै तऽ तू हमरा घर में टबक में। हमरा भोग होतौ कबे गे? हाँ, भोग नहीं हेतौ। का समझाबी कि नहीं समझाबी? तू अपना के समझाना त समझेबे कर छ अपना के। चलो बैसू। छिनिया कखन से गाड़ी पकले है? सुनो, पहले घर वाली के समझ लिया, नहीं तो झोटा पकड़ के ठीक हो तू ठोर ठोर हो। तो ये चुप रह के। समझ ली? आय पहले समझा दो पहले। ज्यादा बोले तोरा मन खराब हो जाए है। चुप ना। तो हम तो घर के तोरा से बजै छलियै, कखन से कखन मोगिया उठलै हो? आँय? गे हम फरिया लेबै ओकरा से, समझेबै बुझेबै नीक जकाँ। भाई तू सुना। जाना नहीं बात। तऽ कोह बोलै ले? तोरा करेजा फेंक के ओनाहिते जड़त रहे मरत रहे जाइए, नीक कपड़ा पहनबै, नीक खाना खे खाना खेबै जलन तऽ जिंदगी भर जड़ते रहते। तू जे छै से एते भऽ गेलै। सुना, तू बहू के समझा ले। हम तऽ बहू के समझेबे करै छी, अहाँ कैला एते उड़ै छी? तू किया नहीं समझाबै छी? लव लव के बीच में बजै रे। तू नहीं बोलहा, तोरा भावो लगता, तू कैला बोलै छह? आ ई ना, ई बड़ भावो नीक भैंसुर छ। गैली ओ, छह। एने हमरा बोले के अधिकार नहीं है। तू केना बोलबो? कनिया मनिया है, कना घोगतन ना आय मंगला, सुना, तोरा बड मोन बढ़ गेल हन जे बहू के कपार पर बैठेने छौ। हिनकर मन नहीं कपार पर की हम बैठेबै? अहाँ के जे हिस्सा लागल जे अहाँ लिअ। आ के मन बुझलियै? खराब हो जाए, ज्यादा नहीं बाजू। आय सुनू। तोरा आय की सुनू करने पहिले, हौ का? सुनू, दी हम जा चल रहल छी। जब जे हम दुनू प्राणी जब बात करै छलियै तऽ तोरा घर में हम एलियै रहे जे तू हम बहू हमर तऽ हमरा हमरे घर में। खिस्सा में तू करे छलो। अभी जे हम घर बनेलियै चाहे कुछो भेलै तऽ तोरा में जे हिस्सा पड़लै जे तोहर है, हमरा में जे पड़लै से हमर है। ओ, ई बाबूजी का संपत्ति है त खपरा वाला घर भेलै, तोरा एल्बेस्टर वाला रे। तू माय बाबू से ना फरिया भऽ कि हमरा से फरिया भऽ? तोरा से हम बात करै छी तऽ मौगिया के मुंह कहीं समटै ले। तो बाबू के त तू बजबी मौगी आ, के कनिया, मुँह तोड़ देतौ। कनिया यहाँ चुप रहू। नटिनिया। बाबू के जे पेंसिल मिलै है त एहिमे एल्बेस्टर में खर्चा कऽ देलकै त हमर हक नहीं ओहिमे। हाँ, खपरा फिरिया के लौ। खपरा में ना पाय लगल है की? खपरा जे बाबू खपरा त कुमारे में अपना पाय के सुना। बनाए बाबूजी। कुमारे में। आँय? आ सुनू यौ, अहाँ से नहि फरियात, लेकिन हम ई मौगी से फरिया फरिया लेबै। तोरा नहीं ना बात, तोरा तबियत खराब और हो। सुना ना पहिले मंगला, तोरा की मन में छ? तू जे छै से हमरा ई घर में हिस्सा दबहो या कि नहि? हम तऽ एक हरगिज नहि दऽ सकै छी। हम केना दू जब भिन्न भऽ गेलै, बंटवारा भऽ गेलै, अहाँके उ भाग भऽ जे गेलै, हमर माय ई भाग बाबू भऽ गेलै, कऽ देलखिन से तऽ फेर हम कऽ कहाँ से दू अहाँके? हम ई टुटली मरनिया रहबे, तू रहबी एक बात बताओ, अहाँके खपरा देख के हमरा नहि शौक लगे, अहाँ चुप हमर रहू। करकट देख के अहाँके शौक लगे, सेंता लगे? बड़ जलन होइ छै। हमरा जे छै से ससुर के कनिया यहाँ चुप रहू। ओ भैया। ए, की चुप रहू? तोरा जे बहू के जे है ना, हमर हंसी खुशी हमर दुनू प्राणी के नहीं देखल जाए, बुझलो हो? सुनै छियै? हाँ। रे हाय तक कहाँ ओकरा लगा कोनो बात कहल के कनिया के नाव लेलकै हन कि चर्चो लेलकै हन? नाम फेर घर के बात बात कहाँ से हमरे लेलकै? बतियाइ छलियै। आइ सुनै छियै? तोरा को जे 20 दिन नहीं बजल है, हम की जे बजलियै? बात होय से हम समझा बुझा के बात खत्म कर हम देबै। आइ मौगिया के कखनो नाओ लेलियै हन? ना नहीं लेलियै तऽ के कथी दऽ बतियाइ छलियै? सुन। चुप रहू कनिया। हमरा तब 20,000 रुपया फिर एक के महीना जे लगला भेलौ हँ। सुनू ने। हाँ, तोरा करेजा फेंके लगै हौ। तोरा ने हम बतियाइ आइ छी। सुनू ने, ई मौगी हमरा नहि देतै हिस्सा तऽ भोग नहि हेतै। गे माय बाप कनी, तोरे भोग नहीं हेतौ। तोरे ने भोग हेतौ। अंगना धऽ लेतौ। तोरे ने कनिया भोग यहाँ हेतौ। चुप रहू ना। घछिनी हमरा। छछिनिया अरे समझाओ ना रे। बाप रे। रे समझाओ ना केला कर छी शांत रहू ना अहाँके नहि बात फरिया छै मंगला हाँ। सुन आइ जे छै से माय मरि गेलै एते गो में आइ हम एलियै पहिले बियाह कऽ के तऽ तोरा जे छै से माय के कदर जगती पोसलिया पालिया आ जब बियाह कलिया तऽ मौगिया माय तोहर बनि आते गेल दिन से जवान भेला कमा के खेले से कहाँ गेलै हमर रुपया कहाँ चल गेलै पानी रे तोहर के जाके तू बात कर छी रे आ उ जे जर्सी दूगो खरीदल के छल बाबू आ जे दूध है ओकर पाई के लै है उ हमर ससुर खरीदे रहे जर्सी के पाई चोरा के बुढ़वा देन छला तोरा आइ सुनो यौ अहाँके नहि फरिया है जब गाय जे छै तऽ गाय के सानी पानी घास केना आइ खेते खेते धूप में घास आन छै तू जाइ छौ तऽ पानिओ दै ले तऽ हम जाइ छै एको बेर कहे जे हमरा दूध दिया चाहे कुछो दिया हां जाइ छै मांगू ले फेर हमरा घर देख के तोरा केला शौक लगैया बहू के इंद्रासन के पड़ी छै छाहेर में एना कर रखै छौ अभी हमर हम नाम- तऽ रौदा में जाइ छै ना, घास काटे तू ले अब पुरान भऽ गेला हमर बहु नवकी है तऽ घर में नहीं रहतै कहाँ जेतै बौआ तू नहीं बात तू नहीं बात आधा हिस्सा चाही आधा केना देब आ बंटवारा भऽ गेलै तऽ कहाँ से हम दू आधा ए जे मिल गेल बंटवारा से भऽ गेलै तऽ हमरा ई झोपड़ी में रहबै झोपड़ी में केला रुपया जे देन छ बैंक में जे देने छ निकाल के घर नहीं बना होय हम तो बंटवारा नहीं कभी तो शौचालय कतऽ बनाबै शौचालय अपना आगे में बनावा घर के आइ सुन, सामने में तोरे कतऽ बनावा? कमाई तोरे कमाई लऽ कऽ हम बैंक में रखने छियै कि हम अपना से के कमाई लऽ कऽ तऽ रखने हमहूँ छियै अपने कमाई से ने घर बनेने छियै ना आ बाबू के पेंशनो वाला पैसा तैयार हाँ। होइ छै खैनी बेच के लै छै से ओ तैयार ए, खैयो कल आले सुन, आ जे छै से पेंशन वाला रहै छै तऽ पेंशन वाला गे, पैसा दे, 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 बस। चाही आँय? तोरा करेजा फेके लगै हौ जे नहीं बात ना हाय, खर्चा माइया। हमरा भऽ ई जाइए मौगिया खातिर करेजा फेंक दे तऽ करेजा के तोड़ि देबै मौगी के। छोड़ आ तोड़ि देबौ के के रुकना के मार के मार खून खराब है करबे त घर में अहाँ शांत रहब कि नहीं आज में आँखि देख के उठलियै भोरे भोरे की तोहर- आँय? आँखि देख के उठलियै हन हाय तोहर बहु आँखि देख के उठले हन, हम किला आँखि देख के उठम हम तऽ अपना से के मुँह देख के उठलो तऽ हन मुँह देख के तऽ एनाहिते करे है एनाहिते करे भोरे भोरे हम नहि पहुँचा दै छियौ हाँ गे। तू नहि पहुँचा दै छी अरे मंगला पहिले बहू के सुना गिन कही के हमरा यहाँ शांत रहू। काम करे देबा कि नहीं कोई देबा खाना के एना काम के नहीं टाइम होतो भऽ गेलै एना नहीं होतो पंचायत हम तोरा पर बैठेबो आइ हम बाइसी हम उतारि देबो चलो सब समाज के कहि दै छियै जहाँ तो मुखिया कोर्ट सरपंच के बोला के चल, सबके बैठिया हम तोरा बहू के आसे आके हम तोरा डरबै संयम कथी करबा लए हमरा पंचायत में हम जइबै चल हाँ, ठीक है। चल चल चलू आइ पंचायत में फरछिया दै छी बैठा बैठा केकर गलती है नहीं गलती है अरे जब तोरा निकल जेतै जिया लागल हम मन के मामलवा से पूरा कर हाँ, चल ए मंगला चल हम डरबै छै। चल चल मौगी चल चल चल, चल चल चल, चल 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 आइ जे छै से डरै के नहि छै 500 सरपंच बाबू प्रणाम प्रणाम सरकार प्रणाम प्रणाम तब अहाँ सब बताउ कि अहाँ सबके की मामला छै जे हमरा सबके एतऽ बैसेलहुँ देखियौ सरपंच बाबू ई हमर बड़का भाई जे बड़का भाई आ ई हमर बड़की भौजाई हमरा देख के जड़त रहै ई घर नहि बनेले ई करकट के तहिया से देख के ई हर हर खर खर हर हर खर खर करत रहै दिन राति लड़ैत रहै हमरा कनिया के देखै छियै लड़ै पेट के दाना पचे नहि दैए देखै छियै सुखा गेल हमर कनिया भऽ गेल आओर कुछ बजबै नहि आ पूछो हुनका से कैला लड़ै है चलू अहाँ बाजू आब सरपंच साहब हमहूँ तऽ कनियाके समझबैत रहै छियै जे जे भेलौ तोरा नसीबमे तकले लऽ कऽ तू रह जे दोसराके आशा नहि कर जे ओकरा महल भऽ गेलै कुछो भऽ गेलै आ इएह बीचमे ओ लागि जाइ है जखने दुनू प्राणी समझाए बुझाए वाला बात होइ छै कि बीचमे कनिया ओकर टपकि जाइ है बुझलियै सरपंच साहेब बाबूजी जे बात के गेलखिन हम सब ओतै पर छी आ उ हाउ हाउ किया केले रहै छै आब सुनै छथिन तीनू के तऽ बात सुनि लेलखिन आइ हमरो घरवला के सुनलखिन हुनको दुनू के सुनि लेलखिन आब हम कहै छियनि हम जे छै से हाथ जोड़ि कऽ कहै छियनि हमरा जे छै से जे निर्णय हेतै से फैसला कऽ देथिन बाबूजीके बान्हल आइ खानदानी जे छै से आइ रहै झोपड़ी तऽ हमरा झोपड़ीमे दऽ देलकै हमर बाल बच्चा छै आइ जे छै से ओ करकटके घर छै तऽ ओहिमे जे छै से हम कहै छियै जे आधा हमरा ओहोमे हिस्सा दऽ हमरो बच्चा तऽ कहतै जे तू किया जे छै से झोपड़ी लेलही आइ ओ किया देल तऽ हम कहलियै यौ बौआ अहाँ मंगला बौआ सुनू आइ जे छै केनी गोमे माय मरि गेलै हम जे छै एलियै शादी कऽ कऽ तिनका शादी विवाह सब केलियै तऽ हम कहलियै जे जेना ई छै से आधा ओहिमे हमरो दऽ दिअ अहूँ आधा लऽ लिअ की हम गलत बोललियै सएह सब आब कहथिन हमर सरपंच बाबू एते दिन तक करकट में इहे ने रहलै यौ जब तक हम कुमार छलियै तऽ भोगलक इहे दुनू प्राणी ने कि हम रहलियै आइ हमर बियाह भेलै तऽ आइ हम करकट वाला रूम में रहै छी एते दिन तऽ इहे ने रहलै ये तोरा बियाह भेला बना बना केकर घरे बियाह केना बियाह से पहिले बनेने छला तू ही दुनू प्राणी रहै छला हाँ करकट वाला सुनू रूम में अहाँ सबके हम सबटा बात समझ गेलियै दुनू आदमी के सबटा बात हम समझ गेलियै कि की बात छै लबका कन्या हमर ओते खपरा वाला घर सुनू ने हम जे फैसला कऽ देब ओहि पर अहाँ सबके अटल रहय पड़त बोलू मंजूर अछि ना? ठीक छै सरपंच हाँ साहब। ठीक छै, मंजूर छै, जे फैसला सरपंच करथिन। साहब, कल एकेटा है, हमर कनिया जे पानी भरे जाय है से हैंडल खोल के रख लै है ओकर घरवाली। वासन बुझलियै? छूटैया तऽ हम लगबै छी तऽ हिनका हम पानी भरे दै छियै। हे चुप ना। नहीं नहीं सरपंच साहब, वहाँ सठो हमही लगबै छियै, जिबिया जे घसा गेल से जिबिया कल के गरेलकै, हमही ने गरेलियै। अहाँ केना गरेलियै? बाबू गरेलियै कि बाबू अहाँ गरेले गरेलियै? छथिन। आइ एलियै हन बियाह कऽ के तऽ अहाँ गरेलियै, बुढ़वा गरा के मरि गेलियै। ए? अच्छा सुनू, अहाँ सबके हम सबटा बात समझ सर, गेलहुँ। हमरा हर हर अहाँ खर निर्णय खर लिया। विषय नहि ई हर रहै हर खर का दिन रात करेला से हमरा छुटकारा मिल जाए, जे बढ़िया से निर्णय लिया अहाँ। हाँ चलू, अहाँ सबके हम एकरा दुनू चलते तरफ से हमरा बात समझ हाल गेलहुँ। रोजगार सुनू, ठीक से हल्ला नहि बंद कर करू। पाबै छी, तऽ हर खर खर के चलते। अहाँ सब चुप रहू, हल्ला बंद करू। अब हमरो सब में पंच सब में निर्णय लिए दिया, अगर हम अहाँ सबके फैसला सुना रहल छी। हाँ जे उचित सरपंच फैसला साहब, अहाँ झाड़ के फैसला सुना दियौ जे हर खर के दोबारा नहि होय। एकदम एकदम बुझलियै? फैसला सुना दै छी। तब वार्ड सदस्य जी, अपने की विचार छै? जे विचार अहाँके रहत से विचार करबै, मतलब पंच में पुछियौ हिनको से। तब कहियौ अपने। अहाँके विचार हमरो विचार। कहियौ अपने। देखियौ सरपंच साहब, एकरा दुनू के झगड़ा विवाद बहुत फैलल। सही बात। ई दुनू के झगड़ा ओना से माने नहि भेल, एहिके द्वारा अच्छा कदम उठा कर एकर दुनू के निर्णय करू विचार से। झगड़ सही बात कहि रहल छी। तऽ सुनू, अहाँ सबके हम सबटा बात समझि गेलहुँ और हम अपना तरफ से जे फैसला कऽ रहल छी ओ एकरा अहाँ सब मान रहल छी की? हाँ जे उचित हिनका लगतनि से हमरा फैसला कर देथिन। हम सब तऽ मायने लेबै, ओकरा से पूछे दुनू प्राणी हम सब समाज किया नहि के मानबै? हम सब मानबै, नहि नहि मानबै तऽ मानबै पंचायत में एबे नहि करतियै। तऽ सुनू। पंचायत में कथी लए एलियै हन? अखन तो अगर अहाँ सबके अगर एक जगह देखल जाय तऽ अखन तो जेबै आ दुनू गोरा फेर जेनाहिते झगड़ा करबै ओनाहिते झगड़ा करिते रहबै, जेनाहिते करै छियै। एहि दुआरे हम अंतिम निर्णय ई सुना रहल छी कि अहाँ दुनू आदमी के पत्नी एतऽ रहतै। कहाँ रहतै? कहाँ रहतै? पंच के कहाँ यहाँ। रहतै? पंच के यहाँ रहतै? हाँ। पंच के यहाँ की करतै? जते हम फैसला सुना रहल छी ओते सुनू ना। और दुनू आदमी, अहाँ दुनू आदमी घर पर जाओ, समझ गेलियै? और 1 महीना के अंदर में अहाँ सब मेल मिलाप करू। अगर मेल मिलाप भऽ जायत दुनू में तऽ अहाँ सबके पत्नी जेनाहिते या ओनाहिते सुरक्षित अहाँ लऽ जा सकै छी, आ नहि तऽ दुनू हाथ धोइ लेब। कोन निर्णय अहाँ कऽ देलियै? आँय, कनिया हमर है आ रखतै पंच साहेब? आँय, देखियौ सरपंच जी, ओकरा लिए तऽ ठीक है, ओकर बूढ़ पुरान कनिया है, लेकिन हम तऽ नए नए बियाह के लिए 1 महीना बियाह के भेल, हम केना रहबै कनिया के बिना? सुनू रे, जहिना तू नहि रहबी तहिना हमहूँ नहि कनिया के बिना तू रहब। तऽ रहियो सकै छह। आँय आँय सुनू, अहाँ सब, अहाँ सबके कनिया एतऽ तू एकदम की जान सुरक्षित गेलियै रहत। के छौड़ा? ऐ, कनिया घर वाला घरवाली के प्रेम। आ तू बड़ जानै छह, तू बूढ़ भऽ गेलह। मंगला है सरपंच साहब, बड़ जानै छह। ई सब झंझट करते कि फैसला करबो? अच्छा अहाँ सब बताओ, झंझट करे एलियै या फैसला करवावे एलियै? फैसला अहाँ करियो ने सरपंच जी। फैसला कर लेबे करलियै तऽ अहाँ सब मायने नहि रहल छियै, तब तऽ खुद अहाँ सब फैसला कऽ लिअ। सरपंच साहब, जे उचित फैसला हेतै से कर देथिन ने। अरे उचिते ने करे है, चुपियो ना। ए हम तऽ उचित फैसला कर लियै, अहाँ दुनू के दुनू आदमी यहाँ रहू और दुनू भाई ढोरवा मंगला जाओ घर पर। अगर दुनू भाई अगर 1 महीना के अंदर में अगर मिलान भऽ जेबै तब हम समझब कि हाँ अहाँ दुनू आब नहि लड़बै झगड़बै। चलू उठू तऽ अहाँ सब बैसू। अहाँ भेल ने, एहि मंगला के मौगिया के चलते या भोगै छियै। अहाँके चलते भेलै तऽ अहाँके चलते। अलियै पंचायती करत या भोगू या। अब केना रहबै कनिया के बिना? अयौ, अहाँ जाइ छै तऽ मिस कॉल मारैत रहो। अहाँ जे है की ठीक मिस से कॉल मारबै? तू तऽ वएह बात में राजी भऽ गेल। जाओ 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 अहाँ सब ए, जाओ है मंगला जो। मंगला के बजाओ यो। ए, जाओ मंगला। ठीक से रहो, बुझली? एमहर ओमहर नहि करब, जेनाहिते भगाओ छोड़ि अपने के से, जाइ हिनका छी सब तेनाहिते चलि रहो की? ए मंगला, ढोरवा के भगाओ ना, वाइफ की करै छै छरदार ए, साहब? मंगला जब भए ए, गेलै ए, फैसला भए ए, गेलै, जाओ। ढोरबा जाओ अहाँ सब, भऽ गेलै फैसला, जाओ। ए, जाइ जाओ। छी। हमरा दुनू प्राणी के जे मोन छूटि रहल है। ये केना रहबै या? जाओ जाओ जाओ। सरपंच साहेब, हमर कनिया कमजोर है, बुझलियै? 1 लीटर के दूध उठाना लगा। हाँ हाँ जाओ, सुधा वाला दूध उठौना लगवा। अच्छा, ए, इना नहीं, बोल नहीं, जाइ छी एकदम खेल पियल खानदान के है, ओहिना हम लऽ जायब। एकदम जाओ, जो ढोला जो है, मंगला जो, भऽ गेलै, भऽ गेलै। सरपंच साहेब, हमर कनिया के जे 1 किलो काजू खिएबै सुबह शाम किशमिश, बुझलिए? हाँ। बहुत कमजोर भऽ गेलै हन। ठीक। जेनाहिते हम छोड़ि जाइ छी तेनाहिते सही सलामत हाँ, रहैके एकदम, चाही हमर एकदम, कनिया। एकदम ओनाहिते रहत, ठीक जाओ। छै, जाइ छी की फोन कऽ जाओ जाओ जाओ, जाओ। जाओ, ए, अहाँ सब जाओ जाओ करना की। गे पीपरा बाली गे झुमारी, सब तोरा चलते भेल हवन। सब तोरा चलते भेल हन गन। ई अपने में जे झगड़ा के फैसला कऽ लेती तऽ ओ सरपंच के सामने नहि जैतियै। देख लेलियै अहाँ सब, घर में जे कोनो विवाद आ झगड़ा झाटी हुए ओ घरे में सुलझा लिअ, नहीं तऽ कोर्ट कचहरी आ पर पंचायत में जेबै तऽ इएह नतीजा होत। ई हमर बहू के सरपंच बाबू राखि लेलखुन, नहीं जानि उ केना रहैत होतै, केना रखैत होतै। गे झुमारी।